बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। मधेसी के अधिकार छीनल गेल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर के आरोप। राष्ट्रीय परिषद बैसार में सुरक्षा के चिंता रहल एमाले अध्यक्ष खनाल के कहब। निजी विद्यालय पुस्तक बिक्री में भऽ रहल कालाबाजारी रोकऽ लेल धुनसा महोत्तरीक पुस्तक व्यवसायी सब अक्सर लोड सेटिंग पुनः सप्ताह में 6 घंटा घटऽ लागल। मिथिला बिहारी के डोला सहित भक्तजन सब धुनसा धाम से प्रस्थान करैत सतोखर पहुंचल। आ अहाँ के गन्हायल सांस के पकड़त मोबाइल फोन। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर मधेश आ मधेसी से संबंधित प्रत्येक मुद्दा के कानूनी दांवपेच लगा कऽ समाप्त करऽ के षड्यंत्र भऽ रहल आरोप लगेने अछि। पार्टीक धुनसा क्षेत्र नंबर 5 के सफी गाम में आई क्षेत्रीय अधिवेशन के उद्घाटन करैत अध्यक्ष ठाकुर ई आरोप लगौने छलथि। सेना में प्रवेश सँ लऽ कऽ नागरिकता संबंधी मुद्दा में विभिन्न प्रकार के कानूनी दांवपेच लगा कऽ मधेसी के अधिकार देबऽ में विभेद कयल जा रहल ठाकुर के आरोप छलनि। मधेसी सँ अधिकार छीनल गेल आरोप लगबैत अधिकार प्राप्ति के लेल मधेसी के एकजुट होबऽ के विकल्प नहि रहल ठाकुर बतौने छलखिन। मधेसी जनता अधिक अधिकार नहि मांगि रहल छैक आ कम अधिकार मान्य सेहो नहि हेतैक हुनक कहब छलनि। हमरा सबके जे अधिकार अइ ओ हमरा सबसँ छीन लेलनि। हम कोनो जादे नहि मांगि रहल छी, लेकिन हम कम लेबऽके लेल सेहो तैयार नहि छी। हमर जे अइ ओ फिर्ता होबऽ चाही, एतबे हम चाहै छी। तीनू पैघ दल बेर-बेर मधेश संग समझौता कऽ कऽ धोखा दैत आयल आरोप लगबैत मधेसी जनता आब कोनो प्रकारक धोखा मे नहि औतैक ठाकुर विश्वास व्यक्त कयने छलथि। जे सत्ताधारी होय वएह राष्ट्रवादी। सब दिन सँ नेपाल मे राष्ट्रीयता के पहचान की कि जे सत्ताधारी होय राष्ट्रीयता वही तक। राणा काल में राणा सब मात्र राष्ट्रवादी, राजतंत्र के समय में दरबारिया सब मात्र राष्ट्रवादी, बाकी हमेशा ओकरा जे छै से अराष्ट्रीय तत्व, अनेक विखंडनकारी, अनेक नाम से जे छै से संबोधन। मधेश से संबंधित कोनो विषय सर्वोच्च में आबैए, अहाँके अदालत में जाइ छै तऽ देखियौ कोनो न कोनो धारा लगा कऽ, कोनो न कोनो कानून के रूप लगा कऽ ओकरा निःशस्त्र कयल जाइ छै। संघक निर्माण मधेसी जनता के मांग छथि, जाहि के लेल खसवादी दल सब तैयार नहि रहल आरोप लगबैत संघीयता बिना के संविधान तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के स्वीकार नहि रहत ठाकुर के कहब छलनि। कार्यक्रम में बजैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष वृखेश चंद्र लाल कर के अधिकांश हिस्सा मधेसी जनता चुका रहलाक बादो विकासक मुद्दा में राज्य मधेशक संग भेदभाव के नीति अपना रहल आरोप लगौने छलथि। मधेसी के सेना में सामूहिक प्रवेश, जन्मसिद्ध नागरिकता संबंधी विषय में सर्वोच्च अदालत रोक लगा कऽ मधेसी जनता संग अन्याय भेल अछि लाल बतौने छलखिन। नागरिक जे छै तकर सबके बेटा के नागरिकता देल जाय। ओ कोनो गलती बात तऽ नहि कहलकै। आनि लियौ हम जन्मसिद्ध नागरिक छी नेपाल के, माने हम नेपाले मे जन्म ली, ताहि दुआरे से हमरा नागरिकता भेटल। तऽ हमर बेटा जे छै तऽ आओर जबरदस्त, ओकर बापे के जन्म एहिठमा भेल रहै ने, ओ तऽ आओर वंशज के नागरिक भेलै ने। ओ हमर नेता सब जे छै से सेना मे मधेसी के प्रवेश होबऽ के चाही, कम से कम 10,000 से करू ने, नहि 3,000 से करू ने शुरू। हमसब चाहै छी जे शुरू भऽ जाय। अहाँके सर्वोच्च अदालत जे छै से ओहिपर प्रतिबंध लगा दै छै, कहै छै नहि होतै, समूहगत प्रवेश नहि भऽ सकैया। अरे माओवादी के समूहगत प्रवेश भऽ सकैया, आ मधेसी जे जाइ छै तऽ सबके जे छै से दिल घबराइ छै, कहै छै मधेसिया आतौ तऽ बिहार जे छै हमरा सबके शासन जे छै से समाप्त भऽ। राज्य पक्ष मधेसी जनता में विभेद लाबि कऽ राज करऽ के षड्यंत्र कऽ रहल आरोप लगबैत मधेसी जनता एकजुट नहि होबऽ धरि अधिकारक प्राप्ति नहि भऽ सकैत अछि लाल बतौने छलखिन। एहिठाम के लोक के तोड़ऽ के भावना छै और एकेटा उपाय छै, अहाँ छाती पर हाथ दऽ कऽ सुनू, देखू कि जब अहाँ संगठित हो, जब अहाँ एकजुट हो, जब एकता अहाँके बनल रहत, जब मधेसी बनि कऽ अहाँके खड़ा हो, तऽ एहि देश में परिवर्तन होतै। हमरो सड़क बढ़िया हो, हमरो विद्यालय बढ़िया हो, हमरो धिया पुता के काम भेटतै, हमरो रोजगार बढ़त, आगाँ बढ़त और देखैत देखैत हम सब बहुत आगाँ बढ़ि जेबै। किया तऽ हमरा सबके तऽ प्लेन एरिया है, आरो अन्न उपजै छै, लेकिन एखन अहाँके राज्य हमरा सब घसा रहल है। क्षेत्र नंबर 5 के क्षेत्रीय अध्यक्ष बिंदेश्वर यादव के अध्यक्षता में संपन्न कार्यक्रम में केंद्रीय सदस्य अनिता यादव, लाल बाबू ठाकुर, राम लक्ष्मण यादव, धीरेन्द्र सिंह, सदाशिव मिश्र, भोलानाथ झा बच्चू, धीरेन्द्र मिश्र, अजीत कुमार शाह सहितक व्यक्ति सब संबोधन कयने छलथि। नेकपा एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल रवि से शुरू भ रहल राष्ट्रीय परिषद बैसार में सुरक्षा चिंता रहल बतौने अछि। पार्टी मुख्यालय बल्खू में आई आयोजित पत्रकार सम्मेलन में खनाल माओवादी के अयोग्य लड़ाकू आ राष्ट्रीय जनमोर्चा के बंद सँ प्रभावित कर खोजने आरोप लगौने छलथि। हुनक अनुसार धादिङ, मकवानपुर, चितवन लगायतक जिला सब में अयोग्य लड़ाकू एमाले कार्यकर्ता के अवरोध कयने बतौने छलखिन। कार्यकर्ता सब ऊपर सुरक्षा चिंता देखल गेल बतबैत वो बंद सुनियोजित होब सकत फिर्ता लेवा आग्रह कयने छलथि। वो शांति सुरक्षा बारे प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई आ मधेसी माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के ध्यानाकर्षण करने जानकारी दिलाइन। निजी विद्यालय के पुस्तक बिक्री वितरण में वर्षों से भ रहल कालाबाजारी रोकबा लेल धनुषा तथा महोत्तरी के पुस्तक व्यवसायी सब अग्रसर भेल अछि। आबय वाला शैक्षिक सत्र से कालाबाजारी अंत्य हैत ओकर सभक दावा रहल अछि। एहि से पहिने पाठ्यक्रम के सूची तैयार कयला पर विद्यालय सब अपन सूची में पुस्तक विक्रेता सब से सिफारिश कयने पुस्तक समावेश करबाक काज कयल जा रहल आ एहन अवैध काज वापस प्रिंसिपल के मोट रकम पाबि रहल छलैक। पैसा के लोभ में गुणस्तरहीन पुस्तक शामिल क के बनाओल गेल पाठ्यक्रम के सूची एकटा दोकान में मात्रै उपलब्ध भेला सँ अभिभावक सब मोटाउ रकम तीर क ठकरा रहल छलैक। आब ओहिना क के करब पाओत नेपाल पुस्तक व्यवसायी संघ धनुषा आ महोत्तरी के संयुक्त बैसार सँ निर्णय कयल गेल अछि। पुस्तक व्यवसायी संघक अध्यक्ष हीरा शाह विद्यार्थी अभिभावक भ रहल कठिनाई के मध्यनजर क आबय वाला शैक्षिक सत्र सँ कोनो भी पुस्तक दोकान में विद्यालय सँ बुक लिस्ट नहि लेल जायत निर्णय कयल गेल जानकारी देलनि। नेपाल विद्युत प्राधिकरण लोड सेटिंग के पुनः सप्ताह में 6 घंटा घटाबऽ लागल अछि। सोम दिन से लागू होबऽ जका लोड सेटिंग सप्ताह में 62 घंटा में आनल गेल विद्युत प्राधिकरण भार प्रशिक्षण केंद्र के प्रमुख चिरंजीवी शर्मा जानकारी देने छथि। कुलेखानी में पानि जमा भेल आ चुहावट नियंत्रण के कारण लोड सेटिंग घटाओल जा रहल हुनक कहब छलनि। एखन हप्ता में 68 घंटा लोड सेटिंग होइत आबि रहल अछि। 15 दिनमा मिथिला माध्यमिक परिक्रमा अंतर्गत आई मिथिला बिहारी के डोला सहित भक्तजन सब धनुषा सँ प्रस्थान कर सतोखर पहुंचल अछि। धनुषा के ठेरा कोचरी सँ उठल डोला सहित शुरू भेल परिक्रमा पहिल रात्रि विश्राम हनुमान नगर, दोसर हरैन, कलानेश्वर, गिरिजा स्थान, मटिहानी, जलेश्वर, मरई, ध्रुवकर्ण, कंचनवन, पर्वता, धनुषाधाम होइत आई सतोखर पहुंच क आई राति में विश्राम करत। एकरा बाद काल्हि भिनसर सतोखर सँ डोला सहित भक्तजन सब ओही के लेल प्रस्थान करता। एकरा बाद क्रमश करुणा, कलना, बिसौल होइत 25 गते साँझ जनकपुर आयोग 26 गते जनकपुर में अंतर्गृह परिक्रमा करे जनकपुर में होली मनाओल जायत धनुषा के ठेरा कुचरी स्थान के महंत नवल किशोर शरण जानकारी देने छथि। परिक्रमा में नेपाल भारत के लाखों भक्तजन सबके उत्साहजनक सहभागिता रहल अछि। परिक्रमा के भक्तजन सबके रात्रि रूप में विश्राम करबा लेल स्थान सब में भव्य रूप में मेला लगबैत आबि रहल अछि। परिक्रमा में सहभागी सबके लेल विभिन्न गामक बासिन्दा सब खान पाइन जारेन सहित के सरसामान सब निःशुल्क रूप में उपलब्ध करबैत आबि रहल अछि। संयुक्त राज्य अमेरिका पीटर डब्ल्यू बोटेल के नेपालक लेल नया राजदूत में प्रस्तावित कयने अछि। राष्ट्रपति बराक ओबामा बोडे के नाम नेपालक लेल नया राजदूत में सिफारिश कयने राष्ट्रपति कार्यालय व्हाइट हाउस द्वारा जारी कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। 58 वर्षीय बोडे हाल इराकक राजधानी बगदाद स्थित स्थानांतरण संबंधी अमेरिकी मिशन के उप प्रमुख के रूप में कार्यरत रहल अछि। ओ सन् 1994 सँ 1997 धरि मिशन उप प्रमुख के रूप में काज कऽ चुकल छथि। विश्व में मोबाइल फोन के बाजार बहुत नीक से फस्टा रहल अछि। एहि वर्ष तक के अंत में आदमी के संख्या से बेसी मोबाइल फोन के संख्या बेसी रहल तथ्यांक सार्वजनिक भ चुकल अछि। विश्व में एहनो मोबाइल समेत सार्वजनिक भ चुकल अछि जे अहाँ के सांस कनाइत से पता लगा देत। हाल स्पेन के बार्सिलोना में भेल विश्व मोबाइल प्रदर्शनी में राखल गेल अछि। उक्त मोबाइल फोन में प्रयोग कयल जाय वाला अत्याधुनिक प्रविधि अहाँ के सांस गनाइत से पता लगा देत। तहिना स्पेन के बार्सिलोना में भेल विश्व मोबाइल प्रदर्शनी में घंटों धरि पानि भीतर रहला बादो नहि खराब हैत तेहन मोबाइल सेहो राखल गेल अछि त 15 वर्ष धरि बैटरी चार्ज नहि कयला बादो चलत ओहन मोबाइल सेहो राखल गेल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। मधेसी के अधिकार छीनल गेल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष मोहन ठाकुर के आरोप। राष्ट्रीय परिषद बैसार में सुरक्षा के चिंता रहल एमाले अध्यक्ष खनाल के कहब। निजी विद्यालय के पुस्तक बिक्री में भ रहल कालाबाजारी रोकल लेल धुनसा महोत्तरीक पुस्तक व्यवसायी सब अग्रसर। लोड सेटिंग पुनः सप्ताह में 6 घंटा घट लागल। मिथिला बिहारी के डोला सहित भक्तजन सब धुनसा धाम से प्रस्थान कर सतोखर पहुंचल। आ अहाँ के गनहल सांस के पकड़त मोबाइल। एक संग एखुनका जानकी समाचार एतै सम्पन्न होते। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू? खबर घर बैसल सुनू, जानकी सबके मनमा की खबर बात ऐसा सुनू, जानकी सबके मनमा की खबर बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।